मैं हूँ बच्चा देने वाले बाबा, मैं हूँ बच्चा देने वाले बाबा, बच्चा देना है मेरा काम, बच्चा देना है मेरा काम, मैं हूँ बच्चा देने वाले बाबा, मैं हूँ बच्चा देने वाले बाबा। अखन तक एको ठोकारनी नहीं आया है, लगता है बाबा उपासे रहेगा क्या? नहीं, ऐसा हो नहीं सकता है। मेरे गुरुदेव, मेरे मालिक, भेज दे, भेज दे किसी कारनी को। बाबा, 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 हम मरि जेबै बाबा, हम जीबै नहि बाबा। बच्चा? आह, बाबा। क्या हुआ बच्चा, तुम क्यों रो रही हो, वो भी बाबा के शरण में आकर के? बाबा, अहाँके चरणों में पवित्र या अहाँके चरणों में बहुत शक्तिशाली या बाबा। बाबा, क्या हुआ बच्चा, बताओ। हमर गोद भरि दियौ बाबा, अहाँके बहुत नाम सुन लिअ बाबा। अच्छा, यानी तुमको बालक नहीं होता है? नहीं बाबा। शादी का कितने दिन हो गया है बच्चा? 10 साल बाबा। फिर भी बच्चा नहीं होता है? बाज मुँह सुनैत सुनैत कान हमर पकि गेलै बाबा। जिधर चलती है उधर लोग सब सब बाझिन बाझिन कहता है। हाँ बाबा। ये तो है, जिसको बच्चा नहीं होता है उसको तो बाझिने लोग कहेगा ना। बाबा, घर से बाहर निकलै छियै बाझिन बाझिन, हमर अगना में एतऽ तक की बाझिन बाझिन कहैत रहै छै। समझो, हमर समझो। नैरो में जाइ छियै तऽ कतौ मुँह देखाबै के लायक नहि छियै। अच्छा अच्छा, कपार नहीं पीटो, कपार नहीं पीटो, अपने क्यों माथा में दर्द तुम घुसा रही हो? इएह किस्मत हमर खराब छै बाबा। अच्छा, तुम घबराओ नहीं, घबराओ नहीं। तुम्हारा पति कहाँ रहता है? बाबा, हमर पति गामे में रहै छै, घरे पर। फिर भी नहीं बच्चा होता है? बाबा, अरे वाह। डॉक्टर से एते इलाज करलियै, देखबेलियै, कहै छै बाबा पति पत्नी के मेल खाय के बाद तू 1 घंटा टांग उठा के सुतल रहिए दीवार पर, उहो करलियै, चित्ते सुतल रहिए उहो करलियै, सब कुछ आजमा लेलियै, तैयो फिर भी नहि नहीं बच्चा होता है। नहीं बाबा। पहले देखने दो हमको, ध्यान में लगने दो, देखने दो आखिर क्यों तुमको बच्चा नहीं होता है। बाबा। जय मेरे गुरुदेव, जय मेरे मालिक, जय तेरे बच्चा, जय तेरे बच्चे, जय को, जय महाकाल, तीन काल, तीन बेर, तीन बेर। अरे बाप रे बाप। की भेलै बाबा? हम एना बाझे रहबै बाबा? अरे बाझ तुम नहीं रहोगी। आखिरी उम्मीद आइलिए बाबा अहें के पास। एक डेनियाही है, डेनियाही। समझी? जो तुम्हारा कोख को बांध दिया है। आगे में, आगे में। उसमें बच्चा प्रवेश नहीं होने दे रहा है। आगे में, आगे में। हाँ, इसीलिए तुमको बच्चा नहीं हो रहा है। इस जन्म में कि अगले जन्म में भी नहीं होने देगा वो। बाबा, उ डनिया कन्ना छै हमरा घर से उत्तर की पश्चिम की दक्षिण? अरे उसका नाम नहीं बता सकते हैं, कोई भी ओझा या बाबा डाइन जोगिन का नाम नहीं बताएगा, नाम ना, क्योंकि घर दोनों में कौन खुद दिशा बैर से? रहता है। घर कौन दिशा? घर भी नहीं बता सकते हैं। गटखौकी के भैडाई के दखल पार नहीं लागे छै, हमर कोई के उजाड़ के राखि देलकै बाबा। लेकिन ई सब अभी केना भी बोले? अभी भी कुछ नहीं हुआ है, अगर बाबा चाहेगा तो फिर से तुम्हारा कोख को खोल देगा। बाबा, इएह खातिर तऽ एलियै, अहाँके एते नाम सुनल छियै, इएह खातिर तऽ भागल पड़ल अहाँके पास एलहुँ यऽ। कोख को खोल दे? हाँ बाबा। खोल दे? हाँ। ठीक है, यहाँ लेट जाओ। लेटबै? हाँ। बाबा, जल्दी खोलि दियौ बाबा, नहि तऽ हमर घरमे कान पकि गेलै सुनैत सुनैत। अच्छा, रुक जाओ, रुक जाओ, रुक जाओ। जय मेरे गुरुदेव, जय मेरे मालिक, मेरे गुरु, मेरे आका, इस दुखियारी का दुख हर ले, इसका कोख खोल दे और इसके पेट में बालक भर दे, बच्चा इसके पेट में भर दे, मेरे गुरु इसके पेट में बच्चा भर दे। जय। अरे बाप रे बाबा। उठ जाओ, उठ जाओ। कुछो जना लागले निकलो नहीं या। निकला नहीं, तुम्हारे पेट में गया है। गले या? हाँ, जो गांठ बंधा हुआ था ना, उस गांठ को खोल दिए हैं। और हम अपना वाला जरी दे दिए। अब तुम देखना, 9 महीना के बाद एक नहीं 2-2 बेटा होगा। बाबा, हाँ। हम तो खुशी से पागल भए जेबै बाबा। पागल होने की बाबा। कोई जरूरत नहीं है। बाबा, बस अपन तुमको पैर अगर दियो बेटा बाबा। होगा ना, तो तुम हाँ, जो बाबा। है मिठाई लेकर जरूर आना बाबा के पास खिलाने के लिए। ठीक है बाबा, बाबा अखन दुखियारी के पास कुछो नहीं छै, की अहाँके दान दक्षिणा दे- अरे दान दक्षिणा कुछ भी नहीं लेता है। जब जिसको भला करते हैं ना, जिसको काम हो जाता है वो खुद ही आता है, कोई कपड़ा लेकर, कोई वस्त्र लेकर, कोई गहना लेकर, कोई रुपया लेकर, कोई मिठाई लेकर, बाबा, जिसको जो इच्छा होता है वो लेकर हमरा आता है। ना पेट में जहाँ हेतै हाँ तहाँ हम। अरे हो गया, हो बच्चा होगा उसके बाद तुम आना, जाओ। अच्छा बाबा, उ डनिया या कुछो करते ना ना? कुछ नहीं करेगा, उस डनियाही को हम यहीं से बांध देते हैं, उसका सारा गुण हम खींच लेते हैं, सारा शक्ति हम खींच लेते हैं। ठीक छै बाबा, जाइ छियै। जाओ। बाबा की जय हो। जाओ। बाबा की जय हो। जाओ जाओ, हे माँ कल्याण सब। होगा। बाप रे बाप। जय जय गुरुदेव, जय जय गुरुदेव।